मालिक साहब सासुरसँ। हँ, ओतबे नहि, घरवाली आ सास ससुर की कहलकै हँ, कहियो भिन्न कऽ दै लए, बाँट बँटवारा कऽ दैके लेल। सएह तऽ जेकरा एहि मौगीके मतलब साल भरि अयला नहि भेलै आ साल भरिमे घरके एकदमसँ अथी कऽ देलकै बर्बाद। कहै छलहुँ अहूँके, जइयौ रहऽ दियौ, एखन नहि बियाह दान करेबै। हँ तऽ अहूँ बड़ भाय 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 कऽ कऽ करा देलियै। लिअ तऽ, हँ, हम तऽ कहबे करबै करबै जखन बँटवारा नहि हेतै किछो। ठीक छै, राखू। नीक होइए, नीक होइए। भेल बात भायसँ? कथी कहलक भैया? भाय की कहत, भाय ई कहैए जे केना केना कऽ पढ़ेने लिखेने रहए, बियाह दान केलक, कहै छलै हम इएह पेंट लेब, इएह शर्ट लेब, तऽ सभ चीज दै छल। आइ बहु आबिते अहाँ मतलब एतेक बदलि गेलियै। हम अम्मा मायके खिस्सा नहि सुनै लेल, जे हम बात लेल कहलहुँ ओ हमरा बात सुनाइ। अम्मा मायके खिस्सा हमरो नहि पसन्द यऽ, बुझलहुँ ने? अहाँ नहि सुनेने एलियै हँ तऽ अहाँके तऽ बहु भेल हँ ने, तऽ बहुके माथा पर लऽ कऽ पूरा गाँव नाचू। कथी बहु? माने हम बंटवारा, हाँ, माने आइ बंटवारा करवाबै छी तऽ माने बहुके कथीके बंटवारा यौ? हँ, कथीके बँटवारा से कहू ने अहाँके? आइ जे साउस ससुर कहैया ताहि पर मे जे अहाँ उड़ै छियै, नहि काम देबै। ना, ओ साउस गलत ससुर कहै है, माने गलत कहै, अपन हिस्सा। ओ चाहैया जे अपन हिस्सा लऽ कऽ आ बेच बिकिन कऽ सबटा हमरा हाँ, दऽ ई करना दिअ। न होतै हमर हँ घरवाली ने। है, माने बार, हाँ, आइ बंटवारा कर, आइ न काल्हि तऽ बंटवारा होबे करतै। आइ कथी पर बँटवारा हैत? कैला रहत? हाँ। कथी पर? कैला हँ हमर कनिया हँ अकेले रहत? पैघ रहत। भऽ के एतऽ हम आयल छी ग, बड़का के भऽ के एतऽ आयल छी, कहितियै माय बाप के, नहि पहिले हमही बड़का हुअ दे, से किया नहि कहलियै? हँ, माने हमर हिस्सा न है? कोनो अहाँ अहाँ जे बँटवारा कहबै किछो से नहि आ कोनो हिस्सा कोनो अखन नहि नहि। कुछ होतै, बंटवारा करियौ। हिस्सा अखन कोनो नहि, हिस्सो बखरा एगो अथिये से उमरे से होइ छै। उमर से? बुझलहुँ? हाँ, तऽ शादी बियाह होल, आब हमर कनिया कहै नहि रहत। शादी अहाँ बियाह 10 गो तऽ थूक फेंक कऽ चलि गेल छल। हँ, 10 ओ गो। तऽ कहियो जे धनि हमर घरवला तें शादी बियाह भऽ गेल। हाँ, अहाँ एते बुझलहुँ? बोलैत रहियौ, बोलैत नहि रहियौ। तऽ बाजैत रहियै। हमर हमरा बंटवारा गुस्सा करू। नहि काटि नेने यऽ आ नहि बंटवारा कथी करब। अहाँके की लागै कि हमर नहि कनिया बँटवारा नैहरे मे करब। रहै, नैहरे मे रहै? अहाँके आँय? जतऽ आनैके कनियाँके लऽ कऽ राखैके ने ततऽ राखू। माने बुझलहुँ? चारि दिन से प्रेम से बोल रहल कनियाँके छी, बोल रहल छी। कनियाँके आनैके लेल हम नहि मना कऽ रहल छी, लेकिन हँ, कनियाँ ई जे चाहैया जे बँटवारा कऽ ली, तऽ अखन कोनो बँटवारा नहि। हाँ, तऽ हमर हँ, कनिया नहि आबे वाला है। अहाँके कनियाँ हाँ, बड़ अहाँके पद्मिनी। हाँ, तऽ अहाँके हक में नहि आबे अहाँके वाले। कनियाँ बड़ पद्मिनी। हमरा हकमे नहि आयत तऽ हम फेर पकड़ियै? नहि। हम पूजा करियै? हमरो अहाँ नहि चाहै छी जरूरी कि यऽ। आबे मेल करे, मेल हो नहि, डेली के झगड़ा लग रहा। अपन बहूके ने लऽ कऽ अहाँ अपने पास राखू, अपना कोरमे राखू, अपना करेजमे राखू। हमरा कोनो हाँ, तऽ अहाँके ज्यादा बस उल्टा जरूरत पुल्टा नहि बोलू यऽ। नहि। हाँ बाजब जे नहि हाँ, तऽ तऽ बंटवारा हमर हँ, करियौ। नहि करब बँटवारा। दूगो ईंटा वाला घर नहि है, एगो करब। ईंटा वाला घर नहि, हमर, नहि हम देब नहि जायब घर। झोपड़ी मे। घर नहि देब। बड़ हम माने बुड़बक घर छी। नहि देब। कथीके साथमे घर देब? कथीके साथमे देब नहि, से हमर कहू हिस्सा ने। नहि है, बाप के कथीके समय हिस्सा के यऽ? बनल है, बाप के कथीके समय बाप के के बनल। समय के बनल यऽ? तऽ बाप के समय के बनल यऽ तऽ की कथी? बड़का हम सब छी, नहि देब हिस्सा, जे करे के से हाँ कऽ तऽ लिअ। जा, हाँ तऽ नहि देबै ने? नहि जा देब। छी हम 10 गो लोग के, अरे मुखिया अहाँ सरपंच 10 के गो बोलबै। लोकके कहू, कोर्ट करू, पुलिस करू, थाना करू, कोनो किछु भी करू, एगो हमरा कोनो खेल जरूरत खेल नहि लेले यऽ। माने 4 दिन से खेल हम तऽ दौग अहाँ सब रहल खेल छी। लेलहुँ, बुझलहुँ ने? अहाँ दुनू प्राणी, अहाँके साउस, अहाँके ससुर हाँ तऽ सब हाँ, तऽ उसरंडी पता भऽ चलत ने जायत। जब लाबै सब छी उसरंडी मुखिया भऽ जायत, सरपंच साउस के। हाँ ससुर तऽ जाइ छी सब। लाबै। ठीक छै ने? जतऽ